नमस्कार, सादर प्रणाम। आइ भ्राता श्री रंजन जी कलाकार छी मिथिलांचल के, से अपने सब जानै छी। बहुत रास यूट्यूब, बहुत रास फेसबुक पेज पर आबै छथिन। आ तहिना साथमे बौआ देख रहल छी, सुरका नाम छियै, कलाकारिता बहुत बढ़िआँ करै छथि, हिनका सबके बहुत बहुत धन्यवाद। आ प्रिंस सेहो छथि। ई सब मिथिला कलाकार छी, मैथिली कलाकार छी, अपने सबके एंटरटेनमेंट कराबैया, कराबैत रहत। आ हम रामलाल अपने सबके आशीर्वादसँ रामलाल छी। आ तहिना सेकंड रामलाल जे रंजन जीके देख रहल छी, अपने सबके ब्याह, व्रतबंध, मुंडन आ कोनो कार्यक्रमके अगर अपने सबके जरूरी हुए तऽ सेकंड रामलाल जी छथि रंजन जी, हिनका अपने सब जे छै से खबर करबै। बहुत शानदार प्रोग्राम करथिन, बहुत शानदार प्रोग्राम सब जे छै से करै छथि। ताहि दुआरे सब विनम्र अनुरोध करऽ चाहब, अपने सब एक बेर हिनको सेवा करैके मौका, प्रिंस जी छथि, हुनका सबके एक बेर अपने सब सेवा करैके मौका दियौ। Thank you very much. चलो।